तऽ भरि ना काम ओहिने पड़ल रहते आ खाय ले कखनी बनेबै हां से कहू ता। ई अंगना सब बाहर ले छी त जब भी खाय ला बनाब। भोर से त काम करते करते त देह में कर दी पानी अहाँ के अहिने काम कर छलो। तिला शरम नाम के चीजे नहीं छे भैया। कहै चकनियो भैया कखनियो क्लास लो तब पता चल। आय हो एकरा ई कोन बीमारी पकड़ लेन हमरा से कहता। अखनी तले अंगने बाहर छे कखनी खाना पकेते हो। आ गे गे तोरा मन में कथी हो गे है कथी हो? तोरा उठा के बाप तोरा ये सिखा के पटेने हो। हां करते तो छी। उठ उठ बेटे उठ। करते ई पैसा तोरा कहीं कौन नाना दे तो कहिया दे तू पैसा? हां दहेज में के जे पैसा बांगू से दे तू कहिया? त हमर बाबू लोग रहते देखी छी तो बाप तो बाप न कहिया रहतो तो देबी कहिया कहलको किया कहलको किया सब पैसा देबो आय त ये न बियाह करतियन तोरा से होते तो दे देते। मर गेला न जाय छे कुलक्षणी कहां मर गेला न जाय छे। जहिया से घर में तहिया से उड़ी बीड़ी लगा देलकै घर में। किस्मत है फुटल जो तोरा सन से बियाह भ गेल हमरा। तो जते कहले चुप जक्के झापर से मारबो ना। जो ना हम अपन भाग दोसर बियाह कर लेब जो ना। तोरा बाप के फोन रहली कनी तू? हां कनी चले फोन आ कहि द नहीं देलको 2 दिन में पैसा तब भगा घर से। कथी हम मन में बाप के रहली फोन कने कथी कहलू तोर बाप? कल के पैसा नहीं है। पैसा ना है पैसा ना है पैसा अपने मने ना है वही ना ते तोरा पेट पोसे छी हम। हां कहीं भीख दुख मांग के देता सुदू लाभ के देतो पैसा जते रहे जब दहेज में। देखी छ तू देखी छ जेते रहे ओतबे ना जेते सनु देने ओकर फेर एते दिन से खाइ ले। हां हां ओतबे पैसा में मत दो चाटै छै तो जितने औकात रहते हमरा बाबू के उतने ना कर देबै। नहीं छलो औकात त कथि ले हमर घर जो ना अपन घर जो ना जो अपन घर जेउना करैया। खाना बनेले है? खाना बनेले हो? नहीं बनेला है खाना। खाना के बनती के? जाय छी बनाबो। तब जो जो जल्दी। ए हां ये ना नहीं मानते बुझले ना एकरा जब छोड़ दे तब हम तोरा पूछै छियौ। हां जे मोर से लीरी बीरी केला करै छै जब तक एकरा दुख नहीं देबे तब ई भगतु ना। हां बुझले कि नहीं? एकरा जे मोर से ते मोर से दुख दे। हो हम तो कहै छी कि हमरा सबके छी तू ओकरा पिटबा न तब ओकरा दुख लागतै। नहीं समझा कहै छी फुटबॉल त ओकरा बना देने छी। हां त औरो फुटबॉल बनाबा तब हेता। देखिन आइ फेनु एकरा फिटबे। हां फेनु फिटबी एकरा। बहुत दिन के बाद एलियै हम बेटी। हां चलि एलियै हा त घर छियै सुरता घींच लेलकै ना तब एलियै य। दैया दैया बाबूजी। हां ले सामान ये सब घर लगे छै। निके ये कम पैसा लागे छै। खानो ताना नहीं के लागल। फोन एहि बीच में बिगड़ि गेलै ताहि दुआरे फोन नहि केलियै। कहलियै आब देबे करबै तऽ की फोन नीके सुखे रहै छै ना? हां ठीके छै। माय सब केना छै? हां सब नीके छै सब नीके छै। घरे सब कुछ ठीक छै ना? हां सब ठीके छै। मेहमान आर के नहि देखै छियै कोना छै छै ने गाममे? ये भी चौक एतौ कखन नहि किछो बाबू ने छै ने खुशी? हां खुशी छै। हमरा नहीं बुझा पड़े तू खुशी छी। जानते छो हे क्यों की राखियो मार फेको की करबो हम हूं असगर कमेनहार जे जोड़ले से मेहमान के देबे के लिए तैयो चल ला भिखमंगा बाप हैं कथि के दिला गेलो? एहे सरल पतल साड़ी ले आ चूड़ा आ जे जोड़ले से तो हम लए के एबे के लिए छुछे हाथ केना के एबे बेटी घर? हां त छुछे हाथ नहीं जते अपन बेटी के संगे ला के चल जते। अहां कखन त एलियै? अखन आबिते छियै। पैसा लगेलियै? पैसा कहां भाज लगलै हमरा? त पैसा जे लगले कुर्सी उठ उठ कुर्सी बसे बैठे ले मारा उठ ना इतके दूर से लेना कथि ला कर? चुप के थप्पा एके जूता जे लगतु ना। हे लाज नहीं लगिए कनको? आय बेटी कते हाथ अहां देखबै भैया एना सुनो न की कहै छियै जइने लेन बुढ़वा संगे ओहि पठाबो पैसा लगने आयल छी अपना बेटी के लके जाओ। हां सीधे निकल जते। आ जे जोड़ले से त हम देबे के लिए। आब कहत जो खेत 1 कट्ठा 2 कट्ठा रे भरना टांगरी पकड़ के घिसा होवे अपना अंगना में छिल्ली के छिल्ली चाही कुछ हो ले जाओ अपन बेटी के घर से जाओ निकलू। का बेटी सब का हमरा हाल हवाल क्या हत ला जाओ। पैसा दहेज के देबे न करिया एकरा कदी हार इतने पैसा छोड़ल नहीं भेल तोरा कहत आ बुढ़ारी में हम कतऽ से कमाए मर के जाब ना मर जाब ना। हां जहिया आते तिहा दऽ दे। कैला देखो जहिया जहिया दे तू तहिया ही है। हां पैसा लो के आबिए आना मारना पीटना सब पैसा से सरला पछला सर जे जोरती से ने लोग ए तू देखबे मुंह लगाइबे तू मुंह मुंह बाजबे निकालो ना तू देखै छै कथी हाल हवाल क्या कर भैया ए निकल निकाल निकल ए निकलू हमरा घर दे पैसा हमरा घर से निकलू। आ जा पैसा निकलू हमरा घर से जाओ निकलू निकलू देबू हम तोरो तो निकल छोड़ दे साड़ी ला दू ले ले चल चल दोसरे निकल के लड़ाकू बीमा बाबू तेरे बिना गाने दिन के बाद पैसा निकल के ना ये नहीं जहिया ला पैसा जा जा पैसा दे दो पैसा कथी ला धक्का मारै छ जाम की ना जाओ जाओ हमरा घर से जाओ जाओ बेवकूफ सब नहीं त ला शरम में न कर मुंह उठा के चल आयल। आप बुझायो घर हल्का भ गेल। हां दुश्मन गेलौ। हां आब जेना बुझाई पसीना फटाफट निकलैया एना कर। हां देखो ना तू एना सुनो ना 4 दिन में तो पैसा लाके हमरा बुझा रहल 4 दिन में कथी 2 दिन में हतो। आब जाय से आराम करै छी हम। हां जा आराम करब। हां चलू ना जल्दी लेट होय है बसो छूट जेतै। एली तो कते गला फाड़ में चलू केला घर नहीं छूटे है ई वाला। हां तो फिर जाके तो भैया। हां या मेहमान। हां अरे बा रात में अखने जाय छियै सुनो पुग जाय ना हम त कहै छी रहि जाओ आ नहीं यहाँ के जाही के है घरे कहै छी कोई नहीं त पुग के फोन कर दिहे बौआ की ओना हमरा रहत टेंशन भेल पुगली कि न पुगली से बात एते हम फोन कर देब। चलो ठीक है भैया। हो ते लला खुश रहो जाओ जाओ आराम से चल जाओ। अरे बा रे बा रे हमर घर त पूरे सुना सुना लगै छै दादा। काल्हि खने ई मौगी घर छोड़ के चलि गेलै आइ हमर बहिन चलि गेलै हम अकेले एते बड़का घर में केना रहू दादा। हमरा तो कुछ समझ में न आबैया बाउ की करू हम। यो की कहै छियै एने सुनू ना की पहिले खाना नहीं खेबै? खेबै ने त चलू न त खा लाग कहलू की कनी मनी पैसा तू न पैसा। हां कतऽ से काम छलै कनी अहाँ के जे बाबू अहाँ के जे भाई जे गछ लग रहा है कि दऽ देब अहाँ के बियाह के बाद अहाँ देलक? हां उ त दैये देत न हेतै त कहाँ छै कनी भैया ल पैसा से देत कहबे ताबे कहे कि हम घराड़ी बेचै छी खेत बेचै छी कतऽ देत कहिया देत उ? त यो दे देत न कथी ल ओते अथी करै छियै। आप सोना के चेन गछलक उ नै देलक अंगूठी गछलक उ नै देलक गैस गछलक उ नै देलक। हां फ्रीए में बियाह कर लेलक केना ते ठक क हमरे भैया पर सब कुछ आस छै से अपना नहीं कुछ कमा कर सकै छै। ये जब हम ई करती है त तोरा के बियाह आदमी किया करे है। हां जा देव 2-4 लाख तो ठीके भए जेब। ये बना कर दिलु। हां अहाँ के ज्यादा दुख तकलीफ होया ना रुपया पैसा के चल जाओ वहां भाई लग भाइये ले जब भाइये ले बियाह करके होते होते रहबै बियाह करके लिए तो होते रहबै होते। वो बात हमरा नहीं पता है। अहाँ के भाई हमरा संगे बियाह कर देलक रहे त अहाँ चल जाओ रुपया पैसा जेते हम गछने है कहबै ल को आवे आ तब के बाद एतऽ रहब समझलियै? जाओ अहाँ एतऽ से निकलू। ई लिअ अहाँ अपन बैग। हाँ बैग पकड़ू आ एतऽ से जाओ जाओ एतऽ से समझलियै? आ रुपया पैसा लैये के आयब नहीं तऽ नहीं आयब एतऽ नहीं तऽ हम दोसर बियाह कए लेबै फेर। हम नहीं जाब। हाँ जेबै कि नहीं जेबै? हाँ जाओ जाओ एतऽ से। या अस्मिता अरे बाबा अगे काल गेलियै चलि एलियै कथी भेलौ फेर मारलको? बहुत मारलकै कहलकै कि अपन भाय के कहिया चैन दै जे गछ न चूसे सब सामान तब अइयो। के हम कथी कही कत से हम चैन दिए कत से कथी दिए मजबूरी तो बुझबे न करी छु की कही हम। भैया एको गप कहियो तोरा कह ना। एक तो एते बड़का घर में हम अकेले भूत बैताल जका रहै छी। हम कहै छियै कि जे अपना और भाभी के साथ करै छै ने ओ हमरा साथ बीते है। तोरा साथ वो सेम बीते है, सेम घटना, वह दहेज खाती। जते अपना और भाभी के साथ गलत करै छै ओते हमरा साथ गलत होइ छै। गे बौआ कथी कही हमरा? हम की कहै छियै ने, सुन न, दहेज तहेज छोड़, जे ओकर बाबू से मांगे छै ने ओ छोड़ दे, नहीं चाही कुछो, भाभी के खाली तू ले लाब। अते आब? हाँ अते न, गलती सलती मानबो त माफी ताफी मांग लेबी ना? हाँ। आ मालूम हो ओकरा बिना घरो न बढ़िया रहै छै, नहीं लगै छै। एना कर बौआ, हाँ तू आइले हरा आ हम जाइ छै ओकरा जाइ छै माफी ताफी केहनो के हम जाइ छै अपना ल आयब अपना घरे। हेतै। बड़ बड़का गलती करै छी वास्तव में। अपना पर जे दुख पड़ी ने तऽ मात्रे दोसर के दुख याद अबै छै। कहै छै एगो कहावत नहीं सुनले छी कि अपना दिल से पूछो पराया दिल के हाल। सही बात तू कहले ह, तोरा जे दुख होइ छौ आ हमरा जे जेना दुख मन में जे दुख लगे तेहने ओकरा बाप के दुख लगैत होतै ना। लागैत होतै कि भैया? बड़ बड़का गलती करैत रहल जे ओकरा दुनू कोई मिल के ओकरा दुख देत पैसा रहल। लगे की हेतै ओकरा कुछो साथ? न छोड़ो। होतै। आब एकटा रिश्ता रिलेशन तऽ टूटि गेलै ने घर के। हम एना कर, हम अखने जाइ छी। जा भैया जा। कथी ले गलती सलती मान लियो।